तब पानि पटाबऽ पड़तै की। दीदी। हाँ। घर गेल छली, खोजे नहि छली कोनो काम? हाँ, कहलिए भैया के कहियो ना, हम अपना देवर के लागी लड़की देखलिए, किनका जीती देख। हाँ हाँ, भैया तो उठलू है, भैया कोनो वैल्यू ना है। सब बात विचार सब पहले अपने से कह लेने, आब जदि भैया के हम देख। कहाँ नहीं कोनो बात विचार कइने छियै, शुरुए से कहता तब न जैतै। नहीं, उ है नी हमर साथी, से कहलक ये लड़की है, तो उहे कहली भैया के। देख दियौ न तो अहूँ के त पिता गेली। बात से नहीं चाहिए, इज्जत मिले तो नहीं जाए पड़ी है। अच्छा ठीक है, जा जब भैया के जना हम सब इज्जते नहीं करै छी। देखी छियै, देखी छियै, अब ये तो एक बेर माथा पर से नुआ नीचा गिरी है। उठाय पटका बात कहि दै छी बा। उठाय पटका बात कहि दै। ये की कहू, हमरा मन होइए गोलगप्पा के केना जानकारी करे ई बात सब। ई, हमरा तो ओहि सबसे मतलब नहीं है दर्जा, उ कुछो करू ओकरा मतलब रहे। केना नहीं मतलब रहते, ये गांव घर के हे गोलगप्पा जइए लै त हम कहला छलियै या भैया बुढ़बा चलि एलै बीच में, त केना कहिए? तो साइड में बजा के ल जितिया कहि दितियै। हे भरखरैबे करै छलै थोड़ा धमकी ल। ये गोलगप्पा। हाँ। सुनू ना, याद नहीं। कथी? विदेश से एलियै, एकोटा सनेसो नहि देलियै। घरे अहाँ जेबे नहि करै छी, चॉकलेट सब रखने छी। ये यहाँ मन के एते साफ छियै, मगर की कहू, हम जे एकटा बात कहब तब अहाँके विश्वास होत कि नहि होत? हाँ ये केहन बात अहाँ कहब जे हमरा विश्वास नहि होतै? हे हम कहियो देब नहि तऽ मन में ई नहि सोचब से भाई भाई में झगड़ा लगबै छी हमसब। ए, बाजू ने कथी भेल? अहाँके भैया नहि हब हब ना? हाँ। हाँ, यहाँ जते पैसा जे कमेलियै या आ पैसा पठबै छलियै, सब पैसा के जमीन कीन के अपना साढ़ू के नाम पर कऽ देने है। हे केहन बात बजै छी, हमरा उ बेटा जी का माने हमर भैया भौजी। ये यहाँ तो एक नंबर के उल्लू छी, लोल वाला कहाँ के नहीं तन। ए, पागल छी अहाँ। यहाँ के विश्वास नहीं होई नहीं हमरा सब पा? नहीं, हमरा साफे विश्वास नहीं है। जाओ अपना भाई भौजा से पूछबै कत कत जमीन लेने हो। हाँ, आ इहो पूछबै कि जते पैसा जे कमेलियै तऽ पैसा कतऽ रखलकै, कथी कतऽ केलकै? हाथ पर नहि रखने हब, जाके पुछियौ। हमरा लेकिन अहाँ सब पर विश्वास नहीं होत, हम जाइ छी हम अपना भैया भौजी के पूछब, बुझलियै? जया जब विश्वास होत ना तया तो बुझबै कथी कहलियै हम सब से। अच्छा ठीक है, लिअ हम पूछै छी। हे हमरा सबके नाम नहि कहबै, नहि तऽ मंगनी ने अपनो आपके झगड़ा भऽ जेतै। ऐं? कोनो जे ई अपना सबके नाम कहि देलक तऽ लूटि लेत कलकतिया वाली। कैला लूटतै? साँच में कथी के यहाँ, हम तऽ बजबै, जे सही रहतै से बजबे करबै। देखियौ तऽ छत्ता तकै छलियै ओन्नी आ है घर ने धाय। बाप तो मुड़ी करबै छत्ता लके। आइये ठीक करा देबै तऽ गोलगप्पा अलै आ पानि पड़तै तऽ जेतै ने लऽ कऽ। रे भाई के। आइये। हाँ। एगो बात कहू तऽ बैठू तऽ। कथी? गोलगप्पा जे आइल से ठौआ के चर्चो बर्चो केलक। हाँ गे, हमरा ला चर्चा बर्चा केलकै या। कथी के गाय? कथी के? बियाह के। हे भगवान गे, काल मरि कैला ने गेले, कैला जिंदा छै तो। कुछो बात होय हमरा दुनू प्राणी के तो बेटी जाटी जे देखै छी बाप मतारी बैठल है तऽ कैला चलि जाइ छै। भऽ गेल ना फालतू। फालतू के बात नहीं, बेटी तो किनको बीच- प्रेम तऽ हेबे न हमरा लागे ए तोरा। के एहन बात कहलको गे? हाँ? भाई तऽ तोहर बेटी छिते नहि छियौ। जो दहा एखन- के आयल छु तऽ एखन छल। जरूरी बात करै छी सोना हमर गे, तोरा से हमरा थोड़बे दिक्कत है। हाँ हौ दिक्कत। तऽ ठीक है ले लड़का खोजै प्यारे छी। करे के छल तऽ हमरा केला जनमैली? हे भगवान, वही प्यार में धोखा सब हो गेलै, जो ना निकल ना। पागल बुढ़िया नहीं तो। पागल तऽ तो छे, कथो घड़ी जन्मा। तू कथी अनसन बजै छी बेटी के सामने? ना कहै छी, कहू ना कछो पूछै छल। पूछते तऽ तैके जवाब तऽ हमरा पास है ने। आय भऽ गेलै। कहि देबै जे ई घर देखा देबै, कहबै 4 बाजी घर पर खपरा देलियै, एलिवेस्टर देलियै। भौजी। हाँ बौआ। आइए छी बैठल, कथी करै छी? हे देखियौ ने घर के दशा गई दैया गई गई एहि घर में। हाँ। कते 3 4 कते या 5 लाख। 5.5 लाख। 5.5 लाख खर्चा भऽ गेलै। ऊपरी से दै छियै सरधुआ के, केहन हवा बहे मसरुआ जम्मे के उड़ा दै। कतऽ उड़लै या कहाँ उड़लै है गई? गे कथी बजै छै तो गे? नहीं उड़ेलियौ हम, तू जे तीस पीट के रखले छली से नहीं उड़ेली। हे भगवान, अच्छा, कते लोकनी ढुकनी। अते जोर से केला अहाँ चेहा के उठै छी तऽ? न ये छौरी के गलत टाइम पर सही मौका में हाथ दऽ दैया। कथी? नहीं कुछो उड़बा फटका वाला बात नहीं है, तो जो घर जो। हौ काका हौ, हे आइ काल्हि ना माय बाप के सीधे प्रेम रही चलै छौरा छौरी जकाँ। एक पकाट देबो ने। एक बच्चा बदमाश है भऽ गेल, की कहै छी? सोचै छी एकर बियाह शादी करवा देतियै। बुझलियै? हाँ। बियाह शादी के बाद अखनी छोड़। तऽ अहाँ भैया के कहै छलियै जे 2-4 लाख रुपया कतौसँ कर्जो ताकि आब तऽ अहाँ चलि एलियै, कर्जो ताकि कऽ एकरा ठोस कऽ दियौ जेमे गोगो करसी राखल तऽ होत। कर्जा 3-4 लाख रुपैआ? हाँ, ताकऽ पड़तै ने। केहन बात बजै छियै, हम 50-60 लाख रुपया भेजलियै, ओ की कऽ देलियै? देखियौ ये, अहीं अपना भाई के जोड़ा दियौ कथी कथी में खर्चा भेल देख से। तू बाहर रहै छी, घर में के प्रॉब्लम तू की बुझबी? तोरा भौजी के रहो टांग टूटल। हाँ। मोटा मोटी वही में तो 4 से 5 लाख रुपया गेल। हाँ। आ तोहर भतीजी के सिटी स्कैन करबेलिए। कथी भऽ गेल? हौ, कतऽ सिटी स्कैन करेलु हौ? कथी भऽ भैया गई बैठबे कर ने तऽ जेबे कर, गरतिया में भूत पड़े थे जे भगै छै घर जो ना से। सिरमा तेरे 500 रुपया से चौक चल दिए। कैला हम 1500 मांगने छलियो। अच्छा जो, 1000 हम देबो बात। हाँ जो। कैला गे भतीजी, हम तोरा देबू, तू जो अभी। नहीं, तोरा से अलग से ले। हाँ जो ना, मार तोरा कह तू बात केना बुझ गया जा। कहै छै बुढ़बो ठेरबो ताइ कह अपनो सन के ताइ के बियाह कऽ दियौ, हमरा माथा के घेघा भऽ गेल। पहिले केना हमर यार? बात सुनू ना। हाँ कह। ओकरा सिटी स्कैन केला करेली, कथी भऽ गेल रहै? ई की कहियो बौआ, एगो घर देखी के बोलेलियो। हाँ। कही ना कि जाने ऑटोमेटिक की ने की भऽ गेलै तऽ डायरेक्ट ओकरा हॉस्पिटल लगलै, बड़का हॉस्पिटल में ओतहि सिटी स्कैन भेलै। दिमाग दिमाग रहै घुमि। हाँ। कतबो ससार यै अर्र बर्र बजे तब गेलियै तऽ सिटी स्कैन केलियै, डॉक्टर के कहलियै दिमाग के सीधा कऽ दियौ। हाँ। तऽ सीधा कऽ देलकै, तब छोड़ि देलकै जा कान बथान जकाँ बिछा। अच्छा ठीक, अच्छा ठीक, ओहिमे आरो पैसा? आरो पैसा की कहियो बौआ, तू तऽ हमर हाइट देखबे करै छी कतेटा के है। हाँ। सर केना ने केना भऽ गेलो ई भीतर का सर किछु नहि पूरा। हाँ, आ 10 गो कंप्लेन पी लियै सेहो कहियौ ने। हाँ, आ तब गेलियो बाहर, ओहो तोरा भतीजी के लगल तहू से बड़का हॉस्पिटल में। अच्छा ना कैला तू एते घुरबै छा, पैसा सब की केला से कह। ए पैसा सब हम ठूस लेलिए जेबी में। हम जेबी में कहै ठूस छलियै। लेलिए सार कहि के। शुरुए से कहै छै दियाद दियाद नहि होइ है, कहै छलियै एकरा जे ओकर पैसा के कुछो नहि खाउ, मरि जाउ अपना से। भौजी है बात में नहीं घुरा, हम गोर लगै छी। अहाँके बौआ गोर लगै छी, बड़का जटका छी, ओकर प्रति विश्वास अहाँके होइया? आँय भौजी है एहन बात नहीं बाजबो, हम जते ढौआ कमेले हम सब तोरा सब ला भेज देलियै। ढौआ काहे प्लीज बताउ ना। तऽ कथी हम सब खा गेलियै देखलियै? हेता हम सब छियै, हाँ बुढ़ारियो हम छियै, छौरी बाजी छियै, जाइ छियै एक मत पैसा उड़बै छियै। हाँ हमहूँ जाइ छै देखने सोना चानी पहिरने छी, ई हमरा बियाहे के है, ई साउस वाला है, कथी जानलियै, कहियो गहनो नहि लटकबै छी। अच्छा एकटा बात कहू तऽ, जब घर में ढौआ एलै तऽ कतऽ आकाश खा गेलै कि धरती खा गेलै? वाले देखै छियै रौआब, देखै छियै हम जानै छियै, जमे कुछो जानै छियै, ढौआ कोथगर धऽ कऽ जमा केने है, आ ई अपना सबके आब छोड़ऽ चाहैया, भिन भिना झोबा चाहैया। हमरा तऽ उहे बुझाइ गांव के आदमी सब हेतै कान भरि देने बुझाइ। चढ़ा देने होतै धोछिया ही बेट खाउ कि आर के वएह होइए। भौजी, केकरो घर में हमर नीमन बात नहीं सुनू। होबा दैये। भौजी, हमर बात सुनू है, हम एकोटा ढौआ रुपया नहीं रखली, जते कमाइ छली महीना के महीना हला भेज दै तऽ छली। तब कैला हर हिसाब लै छी देलक नहीं भैया, भैया पर विश्वास नहीं है? नहीं है। आँय? देखा दे कता कता स्टील देलो, देखा दे। भौजी है झूठ नहीं बाजू, ढौआ दऽ दिया है अहाँ लग। यै ढौआ हम कतऽ डाँड़ में रखने छियै कि जेबी में रखने छियै? लोन वाला कोनो जोग रखनी। तू बेईमान नहीं बन। बड़ नीक, तोरा से एहन अपेक्षा नहीं छल, बड़ नीक, बड़ वा ले ना बेईमान कहि देलकै एक चुरुक पानि में डूबि कऽ मरि जो, ककरो भाई भाई नहि होय। हम कहै छियै जे गोलगप्पा अपन देवर है, निमन से बियाह दान करबै, घर दुआर बनवा देबै, फेर विदेश पठवा देबै, वा ले भेल लो दही। अच्छा ठीक है, ढौआ नहीं है ना? नहीं। जमीन खरीदने छी कि नहीं? जमीन कहि कतिया कहि के के कहि देलकै या? कोन बेटवा खौ की कहि देलकै या एकरा? तकर मतलब जमीनो नहीं खरीदने छी? कुछो नहीं बौआ, कथी हम गाय गिरे छी, झूठ फूस बात हम कैला बाजू? कि जमीन तर पैसा ठूस के रखने छियै? हाँ जमीन में लोग पागल छी हम। एक मिनट, तो अपना साढ़ू नाम पर जमीन केने छ कि ना? साढ़ू नाम पर? झूठ नहीं बाजऽ। के कहलक, के कहलक? हमरा नाम कहू, घर जाके बेच लै छियै। हाँ, नाम का एक बाजी। झूठ कैला बजै छियै, जे सच्चाई से कहि दियौ ना। ए, मुंह में पिलुआ फड़तै, हैं? बात नहि बाजऽ। पिलुआ तऽ अहाँके एहन बात फड़त। नहि बाजऽ। दियादी धन कहियो नहि पचत काकी, कहियो नहि। तोरा पचै हौ, पेट झोरी नहि पकड़ि ली हँ। अहाँ के पचाबै छी, यहाँ नहि पचाबै छी। वाह छोट भाई के देखियौ रोड पर जाके धऽ देलियै बा। ओहन बात नहि बाजू खपरी मुँह वाली से कहि दै छी हम। हे हुनका धान खा के मोटाइल नहि छी हम, बुझलियै? देखलियै टोल भैया केकरो घर नहि रहऽ दे। हे तऽ। हम कहै छी गोलगप्पा के भीन कऽ दियौ, अपना तीनू माई ये साइड भऽ काकी, जा। हे जते एकरा कनबै छी ने से सब अहाँके पड़त, आ जते जमीन छै अपना बहिन के नाम पर लिखबै ने, आधा एकरा दियौ नहि तऽ ठीक के नहि। कहलक, के कहलक के जे नहि बात कहतै? तकरा मुँह में खाओ से भगवान जानै है, बेसी नहि बाजू। से लुतरिया तऽ देखबे करै है ने भगवान। अंसा ये अंसा कथी भेलै? भाग निकलू तऽ चलू हमरा के माय गई। चलू ना चलू ना यहाँ। वहिना लोक सब बजै है, बुझलियै? यहाँ झूठ बाजै छी। हाँ, यहाँ झूठी छी। चुगली। नहीं जो जमीन नाम पकड़ने छे अपना बहिन के तो अपना बेटी लगा के क्रिया खाओ। देखियौ ये कते जासूसी मौगी हड्डी वाली। हाँ धरो ना बेटी। ले या हम बेटी लगा के शपथ खाइ छी गोलगप्पा, एको गो रुपया नहीं हम कतौ तेना मेना केने छी। बेटी हमर मरि जाय लू। हाँ, ने जमीन कतौ खरीदने छी। आगे बौआ आगे। केना खरे खरे गाय गिरै छी अहाँ? हाँ हाँ, बैठ कऽ गिरै छी हम, खरे खरे गिरै छी। एकोटा रुपया नहीं होया रखे चले, सब एकरा दुनू के नाम पर भेज दे चले, आइए सब बदाम सब। वा लेना बदनाम त कोरहीबा पहिले से कह देलको भाई। कीड़ा पड़त दुनू कोई के, दुनू कोई के कीड़ा तोरा पड़त। नंगरिया पिलुआ फरत तो खराब बुझै छै ना, हमरा सबके झगड़ा लगबै छै ना दियाद में।